प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में और एकटा भोजन के थाली लऽ कऽ आबि गेल छी और हम मोस्टली दिन के भोजन के थाली अहाँ सबके साथ अपन साझा करै छी और आइ के जे थाली हुअ जा रहल अइ ओ एकदम भी मिथिलांचल स्पेशल थाली हुअ जा रहल अइ। तऽ देखियौ अहाँ सब सबसँ पहिले थारीमे भात लगा लेलहुँ हेँ, तकर बाद लोहियामे सँ जे छै से एखन जे हम परसि रहल छी थारीमे ई अइ पटुआ सागके दालिवला झोर। हाँ जी, ओकर बादमे अल्लूके सन्ना। अल्लूके सन्ना एकदम पारम्परिक तरीकासँ प्याज दऽ कऽ भूजलवला ललगर कऽ कऽ छलए। तऽ सङ्गे चलू अहाँ सबके देखा दी जे हम पटुआ सागके झोर केना बनबै छी। तऽ देखियौ आइके वीडियोमे हम देखा रहल छी अहाँ सबके जे दालिवला पटुआ सागके झोर हम केना बनबै छी। मोसरी दालिके धो कऽ लऽ लेलहुँ हेँ एक पानिसँ, तकर बादमे कूकरमे एक बाटी पानिके सहित दालि हम धऽ देलियै, सङ्गे पटुआ साग धो कऽ रखने छलहुँ हेँ आओर पटुआ साग एकदम फ्रेश छलए से अहाँसभ देखिए रहल छी। तकर बाद आमके मौसम छै तऽ खटैमे आम बिना तऽ कोनो गुंजाइश नहि छै, तऽ हम आधा आम खूब खटगर हुअके लेल दऽ देलियै, सङ्गे कनि नून आओर ओहि सङ्गे कनि हरदि धऽ कऽ तेजपत्ता खसा देबै 2-3 टा आओर आलूके धो कऽ सन्ना बनाबै लेल सेहो दालिएमे खसा दै छियै आओर एकरा सीटी लगा लेबै 2-3 टा। तकर बाद देखियौ हैया सीटी लागि कऽ दालि आओर आलू दुनू तैयार अइ। आलूके कात कऽ कऽ निकालि लेब। एहिसँ पहिला वीडियोमे हम मारवला पटुआ सागके देखने रही अहाँ सबके, अगर चाही तऽ अहाँ सब ओकरा जाकऽ देख सकै छी एक बेर फेरसँ। आब दालिसँ आलू निकालि कऽ खूब नीकसँ दालि आओर सागके रही लऽ कऽ मिला लेबै, कियाकि एकरा आइ हम जे छै से बिल्कुल भी मिक्सरमे नहि ग्राइंड करऽवला छै। लास्ट वीडियोमे मिक्सरमे मिलेने रही। सङ्गमे भात जे हम बनेलियै एखन थालीमे लगेलियै ओहो छलैए चढ़ल हमरा एके साथे। आओर इम्हर आलूके सन्ना बनबऽके लेल आलूके गरमे गरमेके तपते तपतेके गुड़ि लेब। तकर बादमे लोहियामे कनि तेल दऽ कऽ ओहिमे धऽ देबै सुखायल मिरचाइ, सङ्गे कनि जीरके फोरन आओर प्याजके जे छै से बारीक कटल। आओर इम्हर सन्नो बनबै छी, साथे दालिओ मिलबै छी। आब देखियौ सागमे कनि पानि फेटऽके छलै तऽ गरम पानि कऽ कऽ ओहिमे ओ मिलेबै आ इम्हर जे छै आलू भूजि रहल छी अपना सब सन्ना बनबऽके लेल। खूब नीकसँ प्याज जहन भुजा गेलै तहन ओहिमे आलू धऽ देबै। आलूएमे हम नून धऽ देने छलियै स्वाद अनुसार, जे अहाँ अपना अकॉर्डिंग दियौ जेना अहाँके पसन्द हुए। आओर आलूके जेना प्याजके लाल कऽ कऽ भुजलै तेनाही खूब लाल कऽ कऽ भुजबै। एकदम लाल कऽ कऽ भूजल सन्ना बहुत ही स्वादिष्ट लगै छै खायमे आओर हमर बौआके बहुत पसन्द आबै छै, तऽ हम जरूर एना बनाबै छी। आओर ई अहाँसभ केना सन्ना बनाबै छी से जरूर कहब हमरा कमेन्टमे। तऽ देखियौ आब एही लोहियामे जे छै से हम दालिके सेहो छौँका लगेबै। तऽ ओहि लेल सरसो तेल, ओहिमे कनि जमाइन आओर जे छै से मिरचाइके फोरन देलियै, सङ्गमे कनि हींग खसा देबै एक चुटकी। पाचकके लेल भी बढ़िआँ होइ छै आओर सुगन्ध भी बहुत नीक आबै छै हींगके। ओकर बाद एहिसँ जे छै एहिमे जे कूकरमे हम गरम पानि कऽ कऽ पानि कनि मिला देने छलियै आओर दालि देखियौ एकदम पतलावला टेक्सचर, अहाँके जेहन पातर पसन्द हुए दऽ सकै छी। हम रहीसँ बेसी मिलेले नहि मिलेलहुँ हेँ, साग साग जेना रहऽ देलियै। हमर साग बनि कऽ तैयार भऽ गेल, हम जाइ छी खा लेल। अहाँ पेजके फॉलो जरूर करी। जय मिथिला।